ससुरा में कनको हमर लागे नहीं अजिया भात में नून धका पीबै आई घिया ससुर गेले सारा पर सयान बै भारा पर ससुर गेले सारा पर ससुर गेले सारा पर सयान बै अरे बुढ़वा ये बाप चोद अहुपा हरे हरे कक्का अरे देखलिए डर डर रहा बाप चोदी गए गए बेटवा गाओगे हाय हम नहीं देखलिए साइकिल के ब्रेक फेल छले तै दुआरे अरे चोट लागि गेलन एक मिनट चोट कहाँ लागि गेलै डर में लागल भगवान की होतै कोई दियो हमरा अरे उठ जा उठ जा उठ जा उठ जा उठ जा त तुम बाप चोदी गए बेटवा गाओगे गए अते गाय नहीं दो त खराब भ जता हमरा गाय छोड़ के बुढ़वा के देलकै धक्का मार साइकिल से मौगी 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 मौगी कर छै साइकिल में बर रेक नै छै मौगी कर रेक छै साइकिल में बर रेक नै छै हां छोड़ा बाबू के देलकै हमरा गाड़ साइकिल से मौगी बाबू के देलकै हमरा गाड़ साइकिल से मौगी बुढ़वा के देलकै धक्का मार साइकिल से मौगी बुढ़वा के देलकै धक्का मार साइकिल से मौगी अरे तोर बहिन देखा ये हमर गाना में लग गेलै ई मौगी केना भागि गेलै रे बौआ रे बाप रे बाप बुढ़वा सुतले छ आता देखा देखा लो चला जीएम से रे डीएम से जब हां बुझा आई हो तोरा देखाई नहीं देलका कूद जाता खेती में ओए मौगी के साइकिल में किया टकरा गेला चला चला तोरा लो चल चला ना हो किया छरपटा अरे चला ना डीएमसीएच में तोरा भर्ती कर की बोला जरिया तेरे चाक दे उखाड़ देता हम वो हाथ पकड़ के चाहे टांग पकड़ ले लिया की कहै छ हम त ओरिया के चल ओरिया के चल चल बाप रे बाप केहन मौगी चले बेसरमी धक्का मार के भाग गेलै धक्का मार के भाग गेलै बुझा आई आई पकड़ा जाते त जुर्माना लेने बिना छोड़ती ने बुढ़वा हो भाग गेलै भाग नै गेलै तोरा ने हम लागि गेलियै आई ने मौगी फरार भ गेलै चल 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 डॉक्टर से दाइये आम दिन जे खाइ छलहुँ से खाना नहि देख रहल छी अहाँके। टेंशन है हमरा ताहि दुआरे। कोन टेंशन? की कहू भौजी, रास्ता में जो अबै छलियै ना, हमर साइकिल के ब्रेक फेल छलै हा, ओहिसे एगो बुढ़वा के धक्का लागि गेलै। बुझियौ, आ ये बुढ़वा मरले कि जिंदा है? जिंदे है, जिंदे है बुढ़वा। उठ के हमरा बड गरियला, बड गरियला। आ ये लेकिन हमरा मायो लागि गेल ग, कियाकि धक्का जे लगलै या बुढ़वा के त अर्रा क गिरलै या बुढ़वा, अर्रा क। आ ये अहाँ एना में त लोग के जानो ल लेबै। ओरिया के किया ने साइकिल चलाबै छी आँय? जब बुझलियै कि ब्रेक फेल छलै त ठीक करवा ले तोरा साइकिल वाला दुकान पर जाके। बिसरि गेली ग, जेबै ने बाजार दिसन त ठीक करवा लेबै। अच्छा खैर टेंशन नहीं करू, अगर बुढ़वा जिंदा होते त ठीके ठाक रहते, मर गेलै त कोनो बाते नहीं। एहन बात नहीं बजी भौजी, एहन बात नहीं बजियो गे दैया के दैया। हमरा बड़ माया लागल ग, कहलै ये बुढ़वा के से चलो हॉस्पिटल, त बुढ़वा नहीं गेलै। पता नहीं बुढ़वा हॉस्पिटल जाके इलाज करेने होते कि केना होते, पता नहीं, समझ में नहीं आवे कि बुढ़वा की करत होते। चल बेटवा दाही सब तते ने दुख दऽ देलक से नहीं के, बेटवा खौकी सब हगनाइ मुतनाइ बंद भऽ गेल हन। की करबा हा बाप रे बा, अगर समय हम नहीं रहती तोरा त मारि दैता। सही में रे बौआ रे। गीता गीता हमरा बाबू के की भे गेलै? बाबू बाबू की भे गेलै? की कहियौ बैंडेज के तू त बैगन तोरे गेल चलू ना त केना की भे गेलो? एगो मौगी हमरा धक्का मारि देलक। ओइ मौगी के कोर पुर जातै, बाजार का जातै, ए धोतिया नहीं देखल कै जे केना चलल कै साइकिल। अरे अहाँ के बाबू त उहे जन्म से लौट के आयल, केहन धक्का मारलक बैगन त एकदम राइ छिटी भ गेलै। गेदा गेदा हमरा बाबू के जा कुछ हो जैती त हम केना रहती? बाबू त एगो हमर घर में रहला या सब कुछ करे धरे वाला। भगवान के कहियो कि बाबू के जिंदगी सामान देत तक। अहाँ के छियै? हां अहाँ के होय वाला से भाग के कोर फुटवा के कानून होय वाला से हमरा अपने बाप के गोरा टूट गेल केना रहत नहीं रहत छै हमरा कुछ पूरा नहीं कोर फुटवा से। अहाँ के बाबू के हम ही जान बचेलौं। ओए बचलियै हे भगवान अहाँ के लम्बा उम्र देबे भगवान नीक रहो अहाँ के। बड़ा सुंदर अहाँ छी दाइ। हां बाबू दाइ ई बौआ के कनि चाह पिया दी बड़ नीक आदमी छै। बना दे छी चाय। कथी पर जाइ छै बनबै? गैस पर। त चलू हम लाइटर बारि दू। चलू ना कनि जाइ छी लाइटर बारि दै छी। ठीक छै बौआ जो कनि किया त हमरा पास है लाइटर तें कहि देलियै। बाबू तू चाय पीबो? नहीं पहिले पिया दी एकरा कनि। अच्छा चल ठीक है। अब दूधे में बेटवा खौकी सब बेटवा दाही सब हमरा कते कष्ट दऽ देलक से नहीं कहे। बेटवा दाही सब हगनाइ पर हमरा आफत भऽ गेल हन। बाप रे बाप एहन नहि हम बुझै छलहुँ हमरा एते कष्ट हैत। गै बेटवा दाही सब गै बेटवा कौकी सब तोरो हेतौ नाइते नहीं तऽ हमरा तू धक्का मारले से। बाप रे बाप। हर दिल देबै कोनो एक के उहो कोनो नेक के मंदिर के प्रसाद छै थोड़े जे बांट दिया हर एक के। बुझ फोन के कराबि गेलै। ओ अरे अरे के छै के छै के दाइ गे तऽ हमर घरवला के फोन है। अब हम की कहबै? हेलो। हाँ हेलो। हाँ की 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 बात छै? की बात छै ओता पर जाके बैस रहल ये हैं? घर आबे के है कि नहीं आबे के है? बात ई है ना कि भौजी के मन खराब ठीके भ रहल छै त केना हम छोड़ के चलि अबियै? अखन पानी चढ़ रहल छै। आ एते दिन भ गेलै भौजी के मन नहीं ठीक भेलै नहीं। अच्छा दियो त भौजी के। भौजी के मिडिल लागल छै बात करते त छूट जेतै। बुझी कोन बात दियो ने कोन बात करबै? अरे ना ना डॉक्टर साहब कहलखिन ना बातचीत नहीं करेला बातचीत करथिन त मिडिल छूट जेतै। हाँ ताहि दुआरे अहाँ के नहीं लगे हा कि भौजी के ज्यादा तबियत खराब छै? आँय अरे त कोनो बढ़िया डॉक्टर से देखाइयो ना कते दिन से धरनिया खसन छी नहीं। अरे अरे एहन कोनो बात नहीं छै बढ़िया डॉक्टर छै बुझलियै ना बढ़िया डॉक्टर छै। बात ई छै ना कि भौजी के जब भी मन खराब होय है त कनी ज्यादा दिन पर ठीक होय ताहि दुआरे त हम छी। आब अहीं कहियो एहन समय में भौजी के अकेले छोड़ के चलि अबियै? आँय अपन कहि के राजपाट एता बिलैट रहल है ना बुर रहल है ना। अरे अहाँ छी ना त अहाँ देख लू ना। आँय आ त भौजी के मरद छोड़ के अहाँ के कहना कि हम चलि अबियै? आँय की कहली डॉक्टर साहब? ओ दवाई लेबै के छै? अच्छा आबै छी आबै छी। अरे अरे सुनू कहली कि डॉक्टर साहब बजै छथिन दवाई लेबै के छै भौजी के रखै छी बात। पहिले बात सुनू ना। अरे की छै? अरे बात सुनू ना। अरे की छै? अरे रखू बाद में फोन कर रखू रखू। हां बाप रे माथा खा ले हमर दवा। हमरा सासुर जाय के कनिको मन नै घरे घरे फोन के आ ना राजपाट बिलटे भाग जाती हम ओइ लोग कनिको ने नीक लगैत रहै है। जते आजादी से खुला अत घुमि पाबै छी ओते आजादी सासुर में कहाँ। नैहर के बाबत भला कहियो सासुर में करबै? दुर्जा हमर बसल तो हम त कहियो नहीं जेबै कहियो नहीं। सब दिन अनाहिते नैहरे में छिहरा खेलाइत रहै जेबै। आहा हा कते जाइ छै दाइ के कहबै कि चलू दाइ पार्लर दुनू ननद हो जाए। दाइ हां भौजी कहलहुँ कि बर्तन बासन छोड़ू कैला चलू ना पार्लर। देखै छियै मुँह कान हमर पूरा कारी लोहाट भऽ गेलक। कहलियै कनि पत्थर उत्थर घसवा लेतियै रह पार्लर जाइ छियै? हां त कनि सुंदर लगतियै रह देखे में। ओ त हमहूँ चलू? हां त चलू ना जाबे के शर्त पर हमरो पत्थर घसवा देबै। हमहूँ अरे ओइ के कोनो बात है हमर ननद जे कहतै से हम खरीद देबै जे कहतै से कर देबै। आबत कलिया में बर्गर दुनू कोई खायब पक्का। ठीक हां जल्दी चलू जल्दी जल्दी लऽ के आउ। अरे जल्दी करू ना लेट भऽ जेतै। अरे अरे नहीं लेट होय देबै चलू जल्दी चलू। दाइ हां दुनू ननद भऽ जाय पत्थर घसवा लेबै त कते सुंदर लागबै। बाप रे हम त उज्जर भऽ जेबै। आय हाय हम अपने उज्जर तब त भऽ जेबै। ई सरवा हरदम घर में घुसल रहैया रे चुड़ानल। हां की भेला? सरवा ने त हरदम घरे में घुसल रहै छै रे। कहे काका लाइटर बारै छलै लाइटर। लाइटर नहीं बारै के छै तू अपना घर जो। नहीं त तोरा हम मदद करे छी। आइ काल के दुनिया में के केकरा देखे हो, हम तोरा देखभाल करे छी त तोरा झड़क मारे छी। बाबा जो जो तू अपना घर, हमरा नहीं चाहिए मदद, जो जो गो। आइ हो ओना क के मौगी तोरा धक्का मार देलका, उठा के हम ल गेलिया हॉस्पिटल, प्लास्टर करवा देलिया आ तकर बाद घर पर ल के लिया आ तब झाइ जका बाजै छ हमरा पर। तब झाड़ बम नहीं रे, हरदम घर में घुसल रहबे रे। हाय जाय छ कि नहीं जाय छ? दाइ गे। हाँ बाबू चल ना कनी हॉस्पिटल। हॉस्पिटल जेब? हाँ हो कनी देखबै जुटलै कि नहीं जुटलै। हाँ त चला ना, हमहूँ चलै छियै साथे। चला। तोरा कहै छौ ना घर जाला रे। अरे काका हम ल चलै छियै तोरा नीक जकाँ हम देखबा देबा डॉक्टर साहब से, हमरा बेसी जानकारी है ना डॉक्टर से। देखे जा केना चरफर कऽ के बाजै छियै। कहलियै बाबू एकरो जाय दहक नहीं जते त ठीक रहते, अच्छा आदमी है। तोरा उ त नहीं हेतौ। आ हमरा यहाँ त सजन सुपात्र तोरा दुनिया में नहीं मिलता। हां आ बात करै छ, चल गे चल। अरे नहीं देखते तोहर बाबू। रे रे तो लट्टा पट्टी करे छ रे। रे नहीं काका कनी जुत्ता खुल गेल छले उया। हो रे भाई हमरा सिखबै छ रे, हमरा पैर गड़बड़ छौते ने त आर के तोड़ देतौ रे। तोहर बाप एक नंबर हो गया। तोरा कहै छौ ना नहीं सुनाइ दे। या मार के चला ना त ओ मार कत जाय छ। बाप रे बाप इसकी एगो चुमा दे देना। पागल छी हमर बाबू दे दे के कत नहीं देखते। अरे नहीं गे छौरी बेन पूछने नहीं दिया कोनो चीज रे। अरे छोड़ धक्का धक्का। अच्छा अच्छा चला। पता है भौजी, हाँ अहाँ के पाहुन फोन केने छलखिन जब बर्तन नहीं मारे छलियै हम, तखनी फोन केने छलखिन हँ। अरे दाइ त ई बात हमरा किया ने बतेलौ अहाँ? ओनाहिते। अरे दाइ त अहाँ चलि जेबै, बुझियौ अहाँ चलि जेबै त हमरा नीको नहि लागतै। अरे भा कहाँ जेबै, हम बहाना कऽ देलियै। अरे हम नहीं जाय वाली छी, हमरा नहीं नीक लगे। चाहै छियै कि हमर ननद हमरे लंग रहे सब दिन, हमरा बड़ा नीक लागैत रहे। लोक सबके देखै छियै ना त हमरा बड़ा बड़ मन लागैत रहै। हमरो ओते नीक लगे, हमरा अपने सासुर में कनिको नीक नहीं लगैया। जरूरी नहीं छै। अरे मां छौरी छै के त इहे छौरी त इहे मौगी त छलै जे तोरा धक्का मार दै छै। अहाँ की बाजि रहल छी? चलू वएह बुढ़बा जेकरा हमरा से धक्का लगलै साइकिल से। हां ये छौरी एकरा त हम एक घरे उड़ान दियबै बढ़िया से, आ पर पंचायती बैठबै हम एकरा परी। किया एकरा चिनै छी तू से? तू नहीं चिनै छी एकरा? हम किया नहीं गेलियै? हो बाबू तू चिनै नहीं छहु? हम चिन्हती तो तोरा के तो चिन्हैले। गंगापुर वाली नहीं है? हां ओकरे ननद है। ओ ओकरे ननद छै। ओ घर वाला से झूठ साच बोल के एते रहे है नहिरे में। ओकरा घर वाला के कहि ने छोड़वा दी एकरा। फोन क के कहि के छोड़वा दिया। हां फोन क के। हो बाबू ठीक है तू याद कर, बियाह दिन जे गेल छलियै एकरा घरे, एकरा घर ला से नंबर ले ले छलियै हम। आई के तू का घर वाला के कहिया नंबर ल? ए मरकी वाला एकर घर वाला ना जियो के सिम चलबै छै त ओकरे देन रहे रिचार्ज करेला। अरे तो त रिचार्ज क देने छलौ? हां गे त तू हमरा कहिता ना हम ही रिचार्ज क दैतियो। अरे जहिया तोरा संगे हम नहीं बतियाइते छलियै ना तब के बात है, अब तो तोरा कब त तू रिचार्ज क देबी ना। अच्छा ओका घर वाला के नंबर है त फोन करी। ठीक फोन कर छी। हे ओका घर वाला के झूठ फंसा कर बाज के ओकरा बजा के मना कर रिंग जाय है। हेलो। हां हेलो। आइयो अहाँ के घर वाली नहीं समरैया? आ अरे के बजै छी अहाँ? अरे हम चुनापुर से बोलै छी। चुनापुर से के बजै छी? अरे हम कोई बोलै छी अहाँ के कोई ना देना। बाप रे बा ना गांव अहाँ के घर वाली करैया एता परी। आ केहन बात कहै छी? हमरा त सरोजनी के मन खराब है तें दुआरे हमर कनिया होता है नहिरा में। बाबा झूठ बोलैया, सरोजनी के मन खराब ओइ मोटकी के कथी होइ छै दन दन है मारतू ने बस सब काम काज करे। अभी त दुनू बाजार गेल खा घूमेला, अहाँ के घर वाली 10-10 गो छड़ा मर्दावा से बतियाइया। ई की बजै छी अहाँ? हैं हम सही कहै छी, हम झूठ बोलब अहाँ के? आ नहीं हबे यकीन त देखू अहाँ अपना आँख से आके। बाप रे बा ओइ छड़ा के मोटरसाइकिल से, ओइ छड़ा के गाड़ी से, ओइ छड़ा के जरा फिल्म देखे गेल त पार्लर गेल, आई बाजार गेल, भरि दिन छौरे सब के घूमैत रहैया। बाप रे बा एहन बात छै? हां अच्छा ठीक छै राखू त हम आबै छी पहुंचै छी। ठीक है जल्दी से नहीं आओ। ठीक की कहल कौगे? ओकर घर वाला के जते जे हम कथा कहलियै से सुन लेलकै, आबि रहल छै। ओ आबि रहल छै? हां बढ़िया हेतै, बढ़िया हेतै, एकरा छुटम छुटा भ जेतै त। आब ओकरा हरदी चूना चढ़तै। चला चला हॉस्पिटल चला। हां बाप रे बाप देखै धोचिया के आँख में मोतिया बिन धऽ देने रहै जे हमरा बूढ़ सूढ़ बाप के धक्का मारि देलक कोर फुटबी बाजार खसबी धोचिया हम तो तखनो त मुड़ी रगड़ दिते धोचिया के। जो भौजी ये जान बचा के भगली त ना नहीं तो छोरी हमरा पहचान लेने छल घुसकी। आये उहे ओकरे बाप छले। हां हां उ छोरी हमरा साथे कॉलेज पढ़ल छले। हां ते जरा चिन्है छले। हां हां खूब मार्केट क के चले शॉपिंग क के। हां अचानक आबि गेलियै। हां हां आगे तू त कह चले हम भ जाय के मन खराब है पानी चढ़ ई दतारनी दांत वाली त जिंदे हो कोनो खराब है के हमरा मन खराब है ई कहल के और क्या कहल के। आइए अहाँ के करती माथा नहीं काज करे है झूठ पुस्से के कहै छियै। भौजी अगर नहीं झूठ कहती त हमरा कहते जल्दी से घरे आ। आइए त ठीक है मन खराब हो जेतै त अहाँ के बड़ नीक लगत रहे। अरे नहीं होते अहाँ पट्ठा पहलवान छी अहाँ के कुछ नहीं होय वाला है। त झूठ के किया बजलियै से से ए कथि वाली फुसुर फुसुर करै छी पहले इधर इधर। अरे यहाँ पर कथि ला रखने छे ननद के? हैं 10 गो छोरा मर्दावा के रखने है जरवा बतरवा के आज बाजार जाए घूमेला त सिनेमा जाए देखेला त मॉल जाए घूमेला। हैं ये ला रखने छी अपना ननद के। अहाँ के माथा उथा खराब भ गेलक। हमर ननद अली टाइम हमरा साथे रहे। चुप करू ई बेरी बेरी जे भागै है नैहरा में कथि ला भागै है? कथि है नैहरा में नहीं एते त कत रहत कथि है ससुराल छोड़ के अपन घर हमरा मन नहीं लागत है दुआर अपना ननद। हां त खूब बढ़िया छोरा मर्दावा संग खूब अथि करै। ए जुबान खींच ले ज्यादा बजब त हम न रखब एकरा हम तलाक द देबै। अरे तलाक त की कथि ला हम एहन मौगी के नहीं रखै छी जे 10 गो छोरा मर्दावा कौन 10 गो छोरा मर्दावा के कहला यहाँ के? के कहला कहन उ कहला करे फोन क के हम सब कहलियै या। हां की हमरा इहे कहला घुस के तो। हां काका गोर आइए हमर ननद 10 गो छोरा से बात चल आ बोलू ने आगे 10 गो छोरा से रखने। हां 10 गो छोरा अपन लड़का के घूम रहल है आ दोसरा के 200 अनका 200 हमरा 200 के त कह दे तोरी छौरी इहे छौरा है जकरा से तू प्यार करै छी। हां उहे छौरा है। हौ काका बियाह क देले बेटी के? ओ भाई सपना है छी तू के। हां दोसर के सब छोड़ इन्नी उन्नी न लगा तो हमरा बाबू के दिना ठोकर किया मारने रही? ये बात ई है के गुस्की है हम आबैत रहे साइकिल ल क आ हमर साइकिल के ब्रेक फेल रहे। हां एते दूर से काका के धक्का लागि गेलै। धोखा से धक्का लागि गेलै। धोखा से लागि गेलै तो तोहरा बाबू के साइकिल से मारली धक्का त हम तोरा घर लाके झूठ फूस के फंसा देलियौ। देखियो झूठ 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 यानी नैहरा में आके तू साइकिलो चलबे लगली ने त साइकिल चलाबै त की भ गेलै? देखियो आजकल मर्दावा से के हीरो चलाबै है। ए बुढ़बा बेचारा के कना गट्टा तोड़ देलकै। हां आ से देखा लाठी पर पैर धक चले पड़े हे। काका टूट गेला। हां टूट नहीं गेला। चल हमरा बाबू के एता रुपया लगले कुछ कह के हमरा बाबू के ना खा होया ना पानी पियो ना सुता होया आ तू हमरा बाप के ले बुझ गई। हां तोरा एको राती लाज ख्याले होय जे अपना बाप के अपना घरे लगता भर दिन साइकिल लके जे उमकत रहै। अरे की कहै छी अहाँ एकरा से त हम परेशान छी। अपन राजपाट छोड़ के देखै छी भाई बाप के देहरी नी पर रहल है। अहाँ अपना ओत ल जाब से नहीं है। अरे लही लता लिहन जल्दी सामान सालो। अरे वो जल्दी सामान सालो कंपनी में कामो करे जाई है। कंपनी में कामो करे जा है? हां ई बात किया कह देलक धोची। चुप मोटकी ई मोटकी अपन राज लगावेला अपन राज लगावेला अपन राज लगावेला मोटकी नहीं तो हे हे मार उठा अपन राज पाट लगावेला जीजाजी तू की कर कॉपी के लेकर जा। यानी हमर मौगी नैहरा में आके कामो धंधा करे कंपनी में नहीं काम नहीं करते ना कथि बैठा के कोई खा के खिए देता। हट यहां से जल्दी कपड़ा ले जल्दी बोरिया बिस्तर ले चल। 4 दिन रहना आरो 4 दिन जल्दी एक दिन एक सेकंड न रह चल निकल निकल यहां। नारी पर ने यहां ध्यान दबै त एनते में कतौ ढुले के जा। ऐसन कोनो बात नहीं है। अरे नहिरा में बेटी काज नहीं करे है। हम सब नहिरा में कितने काम धंधा करे छियै देखन तोरा आदमी नहीं अपने ओनी की भरल ओनी की भरल पटेले घुरे त दसरा के कहै 76 छौ चल ना यार ये आदमी सब हां भ गेलै बात गे ओकर त रे रे में इश्क लड़ाबै त देखै छै छोरी मार त जा काका चिन्नी में कोन करम चिन्नी कुत्ता केने भागले केने भागले भागले ये मर भागले एने भागला ए ए ठीक रहते तो भाई और के फोड़ दित्यो भाई रे छोरा दाई कहली कि काल खुना चल जा। हम उसे कहै छी अरे काल ने जते अखल के अखल चल काल साँझ में अभी मां से फेर का दिन हमरा कुछो नहीं खाए के पिए के हमरा घर की जत अपन घर ल जाय छी। हमरा मन नहीं लगतै यहां चल जेबै त कलो फोन मन से नहीं माने बड जिदा है बड़ हरपटा अरे चलू ना ज्यादा टाइम नहीं छै गाड़ी छूट जतै। दाई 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 कहली कि गोर लगाई ल लिया खाली खाली केना जेबै? ओना त कमा कमा के कत देने छी ना तो 500 हजार कनी बढ़ाई के the देबै। अरे दे रहल छी कत चल गेलै? अरे चलू ना की देखै छी? रुकू नहीं यो जना बुझाय कि मिर्गी उठाय अहूं के की मिर्गी उठाय टाइम नहीं लाग रहल है त लेट भ रहल है ना। अरे निकल रहल छी निकल गेल जल्दी जल्दी चल चलो हां चल लिया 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 देख लिया। हाँ चल ना कथी देखै छै चल। बाप रे बा दिमाग खराब के धऽ देलक। घुसटियो अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु? देखलियै एहनो एहनो मौगी सब होइ छै कि घर वाला से कते झूठ बोलै है, कत की भौजाई के मन खराब हो जाइ छै नहिरा, एतऽ तऽ दोसरे कांड करत रहै है। हैं ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर ई मौगी केलकै से अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि। चल।